देखियौ, हिनका विषयमे की कहब, चाहे हिनका विषयमे हिनी हिनी सब एक जेना रेल के इंजन होइ छै ने, तकर भूमिकामे छथिन हिनी सब। और हम सब समझियो कि पीछा पीछा चले वाला डब्बा छलिए। इंजन यही है, इन्हीं लोगों के बनाए हुए। हम छोटे से थे, हम पेंटो नहीं पीने छलिए तैया। सच्चाई बात, अब अहाँ सबसे की लजाबै के। आ तहिया हिनकर गाना एक पर एक चलै छलै, हम सब सीडी में भरा भरा के सुनै छलिए। आइ ने यूट्यूब फेसबुक दुनिया जहान भऽ गेलै, आइ हिट होना बड़ा आसान छै। जब अहाँ निमन कलाकार छियै, कनि अहाँमे तरकता भरकता चीज यऽ, तऽ अहाँ तुरंत बाजि जेबै। लेकिन जे डेट में भैया सब बाजल छथिन, ओहि डेट में कलाकार के बड़ा मुश्किल होइ छलै। ओहि डेट में भैया सब घरे घर, एहन कोनो गाम, एहन कोनो अथी नहि होतै संपूर्ण मिथिला के जे घर में भैया के गाना नहीं बाजल हेतै। तऽ हम सब आदर्श छियै, हमरा सब खातिर आदर्श छथिन। एक बेर एतबा थपड़ी में काम नहीं, जोरदार थपड़ी बजाओ जे फूल परास तक आवाज चलि जाए। जोरदार थपड़ी भैया के लिए। एक लाइन पहले हम कहबै, मेरे भैया मेरे चंदा मेरे अनमोल रतन, ताली बजा दियो। तेरे बदले में जमाने की कोई चीज ना लूं। क्या बात है, जोश! आब हिनकर फरमाइश छै तऽ से कनि ओहो सुनाबी कि हे के का राल चुरिया और पेन्हई छै के रनिया, हे के पेन्हई छै के रनिया, के काराले करई छै श्रृंगार। तो आप लोग आजीवन हम लोगों के लिए आदर्श हैं और जब तक संसार में जीते रहेंगे, तब तक आप लोगों का गुणगान करते रहेंगे। हम ही नहीं, संपूर्ण मिथिला आपका गुणगान करते रहेगा। एक बार और जोरदार थपड़ी हो जाए। धन्यवाद। कलाकार के यह हेबाक चाही, एक दोसर के मान सम्मान करबाक चाही। और गौरव जी, जहिना अहाँ गाबै छी तहिना सुंदर छी आ तहिना हंसै छी। एक बेर एते सुंदर परफॉर्मर के लेल, एते सुंदर कलाकार के लेल जोरदार ताली बजा दियौ। एकटा गीत मात्र हम सुना दी और तकर बाद गौरव ठाकुर जी और उषा यादव जी एती। बी बी ओ क्या देखते हो? की चाहै छियै? दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना, कितना असर देखो ना। सबटा देख रहल छियै हम, मंच बड ऊँच छै। मान के चलू आप भाऊजी। हाँ यौ। एम्हर आउ। जहिना हमर पार्टी छै तहिना ताहिसँ कम अहूँके पार्टी नहि छै। जी, देख रहल छियै। कनि अपना पार्टी के कहियौन तऽ एक बेर ताली बजबै लए। ताली बड़ा जोर से बजेथिन, देखा दै छी। कनिक बेर जोरदार ताली बजेबै तऽ अहाँ सब गोटे की मोन खनहन अछि? भाई, हम जीवन में पहले बेर हिनका तरफ से एते ताली देखलिए हन। की एक बेर फेर से कोशिश करिए की? आ बाकी की होइ छै, हमर पार्टी सब मोबाइल में फोटो घिचै लए एलखिन हन। हाँ। एखन रुकि जाओ, एखन। बर्दाश्त, बर्दाश्त। एखन रुकि जाओ। कनि एक बेर पूरा पावर लगा के, इज्जत के सवाल छै, हमर माय बहिन को जोरदार ताली। क्या बात, क्या बात, क्या बात! नहि नहि, आइ एम्हर से बजले हन, हम सब गोटे के प्रणाम करै छी। कनि जेबी में से हाथ निकालि लिअ तऽ। ताकि भऽ जेतै। कान ठीक छौ? हाँ, पूरा ठीक छै। पूरा सुनाई दै छौ? जी। This man is very very satisfied, is not problem, is very पूरा सेटिस्फाइड हेबै, पहिले ताली तऽ बजबियौ। एक बेर दुनू हाथ उठाइयो तऽ पहिले बजा दे एक बेर पुरुख वाला ताली। अब मान लिया अगर हल्ला के लिए तो एक बार हल्ला करके ताली बजा दियो तो। देखियौ, ताली नहि बाजल एम्हर से, खाली मुंह बाजल। ठीक छै। बिल्कुल राइट भौजी, ई सब हल्ला केलखिन। हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुंह देने रहै छै। आइयो तऽ की कहऽ चाहै छी, हमर पार्टी के मुंह नहि छै की? नहि नहि, से तऽ नहि कहै छियै, लेकिन कहलहुँ जे दिल्ली बम्बई जे हवाई जहाज पर चढ़ि के जाइ छियै तऽ की करियै? तऽ आब हवाई जहाज पर नहि चढ़ब, ई हल्ला पर चढ़ि जायब आ दिल्ली में जाके उतरि जायब। उतरि जेबै, बुझा रहल यऽ हमरो ई हल्ला पर। अच्छा, एकटा बात बताउ। हाँ हाँ। सब गोटे लग मोबाइल हैत ने? हाँ। कनी भौजी के स्वागत में एक बेर लाइट जरा दियौ तऽ मोबाइल के जराउ, देखिए कते भौजी लेके अहाँ सब मानै छियै। कनी मिश्रा जी, एहि लाइट के कनी बंद करियौ तऽ। अहाँके भौजी छियै तऽ सब मनबे ने करथिन यौ। दिवाली आबि गेलै यौ, क्या बात, क्या बात, क्या बात! बहुत बहुत धन्यवाद। आ एना एना हिला दियौ, हाँ। क्या बात है! अच्छा, जा दियौ, जे भेलै से भेलै। हाँ हाँ। भौजी। बौआ यौ। गन्ना गन्ना के बौआ यौ। एते प्रेम से की बात? एगो बात कहू? की, कहू ना। अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेल। जी, भऽ गेलै। हमरा पर दया नहि अबैया? नहि यौ, नहि आबैया। भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया ओल फेर देने छथि? है तऽ कोनो खराब बात कहलहुँ यौ? ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला, उम्हरो आबै छी सर, हम उम्हरो आबै, कनि एम्हर फरछिया लै छी, फेर उम्हर आबै छी। हाँ। हाँ, बेरा बेरी। एम्हर उम्हर की कहलियै? उम्हरो फरछिया ले ले, स्केल देने रहियो। ओ एम्हर जेना तकबै की? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, क्या बात! प्यार हो जाए। से बात। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। हाँ, की? एम्हर आउ, एम्हर आउ। अच्छा, रुकि जाओ। कनि काल उम्हर भैया सबके लऽ जाके मोन लगा दै छियै। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै हाँ। आ माइक एम्हर घुमा देब, तते जोर से हल्ला करबै जे हिनका देखा देबै जे किशन पट्टी के हल्ला केहन होइ छै। रेडी? आइ देखैये लाल छियै। हाँ की भाई साहब? की? हाँ यौ दियोर जी। आ भौजी कहलियै, एक बेर कहियौ तऽ फेर से। हाँ यौ बौआ। प्यार से लोग कहै छै ने यौ, कहियौ भौजी। हाँ यौ बौआ। ये छोटकी भौजी। जोर से करियौ, नहीं तऽ हम हारि जाए। हाँ यौ। गाना नहीं गाबै के छै, हल्ला करै के छै। लगबू जोगा। कथी कहियौ, बड़ा हल्ला भऽ रहल अछि। आब न रहते के? हमर भाय सब कुमार। एतऽ गाबै लेलियै हँ कि बियाह कराबै लेलियै हँ? नहीं जानी हिनका सबके की भ गेलै। एहन की भऽ गेल यौ अहाँ सब गोटे के? उठाबियौ तऽ दुनू हाथ और ताली बजबै भौजी। हाँ। अहाँ बहिन सँ हिनका लव भ गेलै। हमरा बहिन सँ? बहिन सँ हमरा लव भ गेलै। ये छोटकी भौजी, लगबू जोगा, हाँ हाँ आब ने रहबै हम कुमार। नहीं जानी हमरा ई की भ गेलै। अयो, की भऽ गेल यौ? जकरा जे भेलै से भेलै, लेकिन हमर मुरैठा वाला भाय के अच्छा, अहूँ छियै। हाँ, बगलो वाला। हिनका तऽ ओही हमरा सँ? कहै नहि छै। अहाँ बहिन सँ हमरा लव भ गेलै। यौ छोटका बौआ। भौजी है। की? जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। यौ छोटका बौआ। गबाब गबाब। हाँ, अबर छी बेकार, आयना नहि लागत। खाली हल्ला करबेला से होइ छै? हम बेकार छी? जी। माथा खराब छै। ठीक करा लेबै ने, एखन तऽ बदला लए ली अहाँ से। तकर बाद और एना नहि लागत अहाँके जोगार, आ सौंसे गाम में शोर भऽ गेलै यौ। भाई साहब, ध्यान देबै। आ हम हल्ला करे ला अहाँ सब गोटे के नहीं कहब, कनी एक बेर जोरदार ताली अहाँ सब गोटे बजा दियौ तऽ। आ हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। है एते जोर से दबा रबियौ। कोन जमाना के जनाना एहि छियै, जमाना भौजी? के। हमरा तऽ लागैया भैया ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी या नरगिस फिल्म में हीरोइन होइ तऽ छलै। की होइ छलै ओहि जमाना में? ओहि जमाना में सर कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै। तखन की होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै, होइ छलै की? गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। से बात। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। मैं समा हूँ तू है परवाना, परवाना, मैं समा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू चल जाएगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, करबे गोरा रंग दो नहीं किछु हिनका फुराइत रहै छै। एकर मतलब की होइ छै अनेरे? एकर मतलब भेलै भौजी जे भेलै से भेलै, एक बेर फेर से हमरा से बियाह करा। नहीं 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 करेबै? नहीं। करी एक बार दुनू हाथ उठाइयो तऽ फेर किछु कहिए। तब मिलल छलै ओ कमला के कहिया यौ? बड़ा नीक लागै छलै सोलहो सिंगार में। झूठे। ओहो हो। मिलल छलै ओ कमला के पार में। अच्छा। बड़ा नीक लागै छलै सोलहो सिंगार में। जाकऽ हम बैस गेलियै कहिया यौ? बहिन अहाँके सेहो छलै साथ में। अच्छा। जेना हम चाही से सब भऽ गेलै। एहन की भऽ गेलै हमरा एते लोकक सामने कहै छी गलत बात? अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ नहीं नहीं बाबा बाबा बाबा। देखियौ चाचा जी जे डांस करै छै से लाजवाब डांस करै। लाजवाब। हाँ एक बेर चाचा जी ला जोरदार ताली बजा दियौ सब गोटे। क्या बात है, क्या बात है। ओहो! बहुत बढ़िया। क्या बात है। हाँ तहन फेर यो छोटका बउआ अहाँ पर छी उचक्का, मोछ छिला के अलमन लागै छी छक्का। कनी लंबाई घटि गेलै। जवाब नहीं छै यौ हिनका लगमे आब। भगत जी कनि ओतऽ से कुर्सी दिअ तऽ। हाँ अभी कुर्सी पर बैस के फरियेथिन और अहाँ फरिया नहीं सकै छी अहाँ। मने ताली में नहीं जीतलियै तऽ गारि पढ़ऽ लगलियै। आँय ये हमर माय बहिन सब कहू तऽ हम गारि देलियै कि हमर जे मोनक भाव छलै सएह ने कहलियै। फेर से कहियौ तऽ की कहलियै? यौ छोटका बउआ अहाँ पर छी उचक्का। मानि लिअ उचक्का कहलकै तऽ नहि कोनो एम्हर। हाँ मानि लिअ उचक्का कहलकै तऽ नहि कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। हाँ हाँ। आगू की कहलियै? मोछ छिला के अनमन लागै छी छक्का। क्या बात, क्या बात, क्या बात। देखलियै सहमत छथिन इहो सब हमरा बात से। हंसी लागैया हमर बेइज्जती देख कऽ। मिश्रा जी एते शांत किया छियै? आ नहि मानि लिअ हंसिये लागैया तऽ हंसू। मानि लिअ अगर हमर बेइज्जती देख कऽ अहाँके कनी देर लए खुशी भेटै तऽ इहो एकटा धर्मे के काज होइ छै। तहन हम बुझबै। हंसू। तखन बुझबै सब हमरा पार्टी में छथिन और की। की कहलियै? मोछ कटा कऽ मोछ छिला के अनमन लागै छी छक्का। आइ काल्हि दाढ़ी मोछ के ट्रेंड न छै यौ। मानि लिअ हमरा मोछ नहि छै तैं गारि पढ़लियै। जी। एम्हर आउ। जे पूछै छियौ सही सही जवाब दिहऽ। हाँ तैयार छी। गे बाबू। हाँ यौ। बाबू गए। की यौ? गे बाबू। की? भौजी छी, बाबू बाबू नहीं करू। एखन भौजी छी। हाँ की? एगो बात कहियौ। की कहू ना। कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली हँ? ओना तऽ नहीं देखलियै, लेकिन ई कोन बहाना भेलै? ताली बजा दियौ। हाँ नहीं नहीं ई गलत, ई बहाना भेलै, ई गलत बात। हमर माँ पापा हमर नाम माधव रखलकै, हम तें मोछ नहीं राखै छी। ई तऽ भेलै सर पहिल बात। पहिल बात। दोसर बात, हमरा सनक गरीब आदमी के गरीब माधव राय, क्या बात है, ताली बजा दियौ एक बेर जोरदार। बताओ, हम एखनो तक अल्टोए पर चढ़ी छी, कहै छै धनिक छी। हमरा संगे गरीब आदमी के जे फुलपरास के हाईवे के बगल में कतौ 5 धूर जमीन रहते तो हम ओकरा साफ सुथरा क के रखबे कि बस बिट्टी लगेबे। ई कोन बात भेलै? ई भेलो दोसर बात। दोसर बात आ तेसर? आ तेसर बात। तेसर की? तोरा हम जेल लगियो। हमे जकर छियै ने। केकर छौ? हमे जकर छियै। त केकर छौ? हमे जकर छियै। जकर छौ तकर छौ, हमे की करियै? तकरा हम अहिना बड नीक लगै छै। महादेव करा अहाँ एनाहिए नीक लगिए। अहाँ छिलु चालो पर गबरियो। माने फेर चालू भ गेल। जी चाइल अहाँ के नीक बात सुनै के नहीं है। अच्छा कहियो। अपना के बुझै छी बड़ होशियारियो, आ हमरा बहिन के बियाह भ गेलै। कनिक बेर जोरदार ताली अहाँ सब गोटे बजा दियौ ताकि सब पाछा तक। आ हमरा बहिन के बियाह भ गेलै। जे बाजब से बाजब, मुँह सम्हारिए के बाजब। अपनी बहिन से बियाह कर लियो, अपनी बहिन से बियाह कर लियो। हर हर हे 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 हे। अहाँ सब तो ध्यान नहीं देलियै, हम से बात कहि देलियै जे मारि खायब हमे तो भागि जा। एहन बदमाश भौजी ला एक बार जोरदार ताली बजा दियौ। हाँ भैया तू कतऽ छलह? लाइट द्वारे नहीं सुझाइ छै ने, ओतै छै बेचारा। देखिए हमर भाय कतऽ से एलो। हम देख रहल छी खाली नीचा जेबै। कते दुलारू छै, बहुत दुलारू छै। छलही छलह कतऽ एते का? ओतै जत्ता तत्ता। आरामे से आरामे से। ए बदमाश भौजी ला एक बार जोरदार ताली बजा दियौ त। कनी आप नीक बात कहिए भौजी के। अच्छा नीको बात कहै छी अहाँ हमरा। हे ये लाल भौजी, हम कहबे हे ये लाल भौजी त अहाँ सब कहबे लजाइ छी किया? रेडी? हे ये लाल भौजी की हे ये लाल भौजी लजाइ छी किया? गई मैं यो केम्हर छी यौ? कनी मुँह देखू। लाल भैया एता। आहा क्या बात है। अच्छा ऐसा आगू नहीं आबैया। गे में गे। ऐसा आगू क्या बात है। हाँ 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 क्या बात है। हमर मोन अछि तै दुआरे कि बतैया तोरा मम्मी के। अच्छा हमरा प्यार भ गेलो। तहन की भेलो? अनजाने शहर में। अच्छा मुजफ्फरनगर में इकरार भ गेलो। सही बात। कि बतैया तोरा मम्मी के। मम्मी अच्छा हमरा प्यार। बहुत खुशी के बात, बहुत खुशी के बात। हाजी हाँ हे यही लाल भौजी लजाई छी किया। हे यही लाल भौजी लजाई छी किया। लाल भैया अच्छा कहिया छी किया। हे यो लाल बउआ औनाई छी किया। हे यो लाल बउआ औनाई छी किया। हे यो एती अहाँ के रानी घबराई छी किया। हे यही लाल भौजी लजाई छी किया। हे यो लाल बउआ औनाई छी किया। ई त गीत छलै ताहि दुआरे भौजी बना लेलियै, लेकिन बात किछु और छै। एकटा गीत और सुनाबी और तकर बाद गौरव ठाकुर जी के उषा यादव जी के मंच पर बजायब। किएक तऽ हम हमरा सबके अहाँ सब सुनते रहै छी, हम सब आबिते रहै छी, लेकिन वास्तवमे हम गौरव ठाकुर जी के जेठ होय के नाते आशीर्वाद दऽ रहल छियनि जे पारंपरिक गीत सब पर गीत गाबि कऽ आइ सुपरस्टार के श्रेणी में शामिल छथि। एक बेर गौरव ठाकुर जी ले जोरदार ताली बजा दियौ सब गोटे। खास कऽ कऽ ओ हमरा अच्छा ओ हाँ बाद में पूरा गीत गेबै। दुल्हन कनि कहियौ ने केकरा ले चूड़िया वाला। अब हिनी एतऽ छथिन तऽ हिनी के कहि दै छियै ना हिनी चूड़ी नहि पिन्हने छै। हाँ। नहि तऽ हमरा गाबऽ पड़तै केकरा लए मठिया पिन्है छी। कोनो बात नहीं, माना की मान लियो ना। भैया